छै कि फुसि के ओ अफवाह छै से सुना रहल छी हम। जय हो, जय हो। नारीक त्याग समर्पण के कतौ नहि कोनो चर्चा छै। वाह। नारीक त्याग समर्पण के कतौ नहि कोनो चर्चा छै आ सबहक मुँहे एतबी सुनब कनिया पर बड़ खर्चा छै। सबहक मुँहे एतबी सुनब कनिया पर बड़ खर्चा छै आ झूठे के सोशल मीडिया पर के ई बात प्रचारै छै? झूठे के सोशल मीडिया पर के ई बात प्रचारै छै? सोझा आबि कऽ बाजै जाउ, किनकर किनकर कनिया बेलना से मारै छै। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, जबरदस्त। मारतै तऽ की हेतै से कहै छी। माँ के जे अपन हारल बहु के मारल कियो ककरो कहै छै? वाह वाह। अपन हारल बहु के मारल कियो ककरो कहै छै? ई तऽ लाजक बात भेलै, लोक भीतरे भीतरे रहै छै। ई तऽ लाजक बात भेलै, लोक भीतरे भीतरे रहै छै। आ मारि किनकर पुरुषार्थ स्वीकारै छनि? मारि खा कऽ डंका पीटब किनकर पुरुषार्थ स्वीकारै छै? आ सोझा आबि कऽ बाजै जाउ, किनकर किनकर कनिया बेलना से मारै छै। सोझा। बहुत सुंदर। आर सुनियो आगू। नैहर में बेड टी पिन्हारि सासुर में बेडे बेडे चाह पहुंचाबै छथि। लड़की सबके नैहरे नैहर में ओछैने पर चाय दै छै माय। बिल्कुल बिल्कुल। नैहर में बेड टी पिन्हारि सासुर में बेडे बेडे चाह पहुंचाबै छथि आ अपन पसीन के बिसरि कऽ सबसँ पूछि पूछि भोजन बनाबै छथि। आ बाबूजी के दुलरबतही बेटी, बाबूजी के दुलरबतही बेटी सासुर अबिते घर सम्हारै छथि। आ सोझा आबि कऽ बाजै जाउ, किनकर किनकर कनिया बेलना सम्हारै छथि। हँ। जबरदस्त। तऽ जे बाढ़नि नूर आ चूल्हा बर्तन में ब्यूटी अपन बिसराबै छथि। बाढ़नि नूर आ चूल्हा बर्तन में नैहर में लड़की कते मेकअप सेकअप टिप टाप कर में रहैया, सासुर जाइते बेचारी बाढ़नि नूर आ चूल्हा बर्तन में ब्यूटी अपन बिसराबै छथि आ धिया पुता के ड्रेस टिफिन में, धिया पुता के ड्रेस टिफिन जे माय के एगो टहल नहि करैत, माय कहै छै दाइ एगो काज कर दे, हमरा ओते नहि हेतौ। जे माय के एगो टहल नहि करैत से साउसक कहल नहि टारै छथि। आ सोझा आबि कऽ बाजै जाउ, किनकर किनकर कनिया बेलना से मारै छथि। सोझा आबि कऽ बाजै जाउ, किनकर किनकर कनिया बेलना से मारै छथि। आब छै जे जखन मधुश्रावणी आ बरसाइत अबै छै तऽ सब हल्ला करऽ लागत जे आन दिन बर के बेलना से मारै छै, आइ टेमी पूजै छै। हँ हँ। हँ, ताहिके लेल छै जे टेमी पर प्रहार करैत सब बीएन पर खूब हल्ला। टेमी पर प्रहार करैत सब बीएन पर खूब हल्ला आ करवा चौथ पर मूर्ख आवाज खूब बजाबै कल्ला। बहुत सुंदर। करवा चौथ पर मूर्खाबा सब खूब बजाबैत कल्ला। हुनकर तऽ अधिकारे सबटा, हुनकर तऽ अधिकारे सबटा, नहि गिफ्ट लए दाँत चियारै छथि। गिफ्ट दुआरे कनिया करवा चौथ करतै, ओकर तऽ सबटा छैहे। हुनकर तऽ अधिकारे सबटा, नहि गिफ्ट लए दाँत चियारै छथि आ छाउर होइत संस्कृत पर नारिये गोइठा दऽ कऽ पजारै छथि। सोझा आबि कऽ बाजै जाउ, किनकर किनकर कनिया बेलना से मारै छथि। गजब गजब, अद्भुत। बहुत बड़का छै, आरो सुनबै कि छोड़ि दियौ? बहुत बहुत लाजवाब, लाजवाब। ई पूरा हम दियौ ने, और किछ किछ छै तऽ हम दियौ। आर छै जे जिनका लए परिवारे सबटा मशीन बनल ओ खटै छै। जिनका लए परिवारे सबटा मशीन बनल ओ खटै छथि आ घरक चिंता में राति दिन तिल तिल कऽ ओ फटै छथि आ सभक बेगरता पहिने राखैत अपना मोन के मारै छथि। सभक बेगरता पहिने अपना मोन के मारै छथि आ सोझा आबि कऽ बाजै जाउ किनकर किनकर कनिया बेलना से मारै छै। तकर की मंत्र छी जे बिहलका सब तऽ महो महो आ कुमरका सब मुँह बेने छै। नहि हैत सएह कनिया के उधबा उठायत। बिहलका सबके तऽ डर होइ छै, केना उठेतै? बिहलका बिहलका सब तऽ महो महो आ कुमरका सब मुँह बेने छै आ किछु लफुआ के देखियौ ने कनिया के नाम घिनेने छथि। किछु लफुआ के देखियौ ने कनिया के नाम घिनेने छथि आ जागि गेल आब नारी चेतना, जागि गेल आब नारी चेतना, ओहो आँखि गुआरै छथि। तें झूठे उड़ल छै कनिया बेलना से मारै छै। तें झूठे अफवाह उड़ल छै कनिया बेलना से मारै छै। लाजवाब, बहुत सुपर नीक दीदी। रंजीत भाईजी कोनो शब्द अछि? एहिमे शब्द की आब, एहिमे शब्द हम जे देबै से कमे छै।